मन केना ने केना लगैए, एको दिन मन हल्लुक नहि लगैए। जाबत देबै ने तब ब्लड सर्कुलेशने नहि हेतै। ए जनकपुर वाली, लाउ ने 50 टका, लाउ ने। कतऽसँ? कतऽसँ? कतऽसँ ढूंढवा अहाँके 50 रुपया? हरदम रहैया जे दारू के लत जे रहै बच्चा धैना पकड़ने यऽ हैं। 100 रुपया काल्हि देने नहीं रही? तऽ 100 रुपया देने रही, अथी नहि ने लियौ, सीम नहि लियौ ना। ते सीम लेने अलियै, अही पर के सीम तोड़ के देलकै। देखी तऽ हमरा अपने हवा लत्ती फत्ती लागल है सीम के। अरे भाई, बटोरिया सीम याद छै? पटोरिया। बटोरिया सीम खाय। इहे सीम रहे। बेसी बोझै छियै अपन सीम नहीं हम चिन्हबै अपना खेती के लत्ती के। जनकपुर वाली हे। कथी? अहाँ जे छियै वास्तवमे लाखों में एक छियै, कते सुन्दर छियै कनिया। आ यहाँ लाखों में बड़ा खराब छियै। सुनू ने। कथी? आ मैं जे देने रह गोड़ लागत कला 1000 टका जे देने रह, ओहिमे से 50 टका दिअ ने। छौड़ा के जे दवाई लेली से 500 के छौड़ा के दवाई लेलियै। आ छौड़ा के दवाई लेली तऽ 500 बचलै ने। आ 100 रुपया के देलियै। आ तऽ 400 बचलै ने। 400 बचलै आ 200 के जे तरकारी अलै के कोबी सब आलू सब से। कहिया? कहिया? काल्हि। गे दादा, गे दादा, गे हमर सीमो आनलियै तब तू कोबियो आनली। हाँ। तऽ 200 बचलो ने, 50 टका ने। आ 200 टका बचली तऽ तेल जे लेली करू तेल 350 में तेल लेली, 150 रुपया अखनो दोकान वाला के बाकी है। बात करिए से 1000 देलकै धन हमर माय है जे 1000 रुपया देलकै तै ने तऽ काम भेलै। आ कहाँ एकरा 100 रुपया दही, 50 रुपया दही, गाछी रखने झरझराती है ना, भट भट गिरती, ढवा के एकरा दऽ दै छी गिन के। सुनू ने। मुनी मचरा कहीं के। अहाँ कहै छै से ब्लाउज के पीस ने आब दुईटा मैं नहि छै अंगनामे, 10 किलो धाने लए लै छियै लादिमे सँ। लोक लोक तऽ कनि धान ली भगै से कि हम। ओहि तऽ ब्लाउज नहि लेबी? अरे जकरा तऽ कहै छै किछो करै छै किछो यार। अच्छा जे छै ने तोरा आरके अंगनासँ निकल ने, लादिमे सँ आधा धान पार हेतौ, रामलाल फिटान दारू पीतै आ तब जे छै डिग्री वाला डांस करतै, डिग्री वाला। या ने तू धान नीचामे ने भीजल छै, ऊपरमे अखरे छै बोरा। रुकि जो, बात करै छै एहिमे तऽ कते दिना दारू पीबै हम? हे रे हे। हे तरी धान मेघे धान ऊपर में सुखले छलो ना। हाँ। एकरा हम कल पर भिजा के फड़े में के ढार देतिए ते खातिर एना करे नहीं छलियै। बोरा में कसै छली ऊपर का ओइल ओइल कर लै छली तऽ भीजै ले देना छै उ सुनाइ ल। हाँ तऽ लप में के लए जतिए कल में भिजबै ला, बोरा में कहली ले लै छै। कि बेचै ले ले आइ छली रे? आइ तलिक हम कहियो बेचना छियौ। तू ई ऊपर का देखलियै और कनि पानि दैतियै, चलि गेलियै दुआरि पर पानि दैते छलियै, तू सुखलका बेचै ले ले जाइ छली? नहीं हम आइ तलिक कहियो बेचना छियौ, हम कहलियै मैं पानि दै ले बिसरि गेलै। तऽ तू दोल लए कऽ देती लाइज में कऽ तऽ बोरे बाने के देखै चल के। डोल लए कऽ तऽ तू लए गेल रही डोल, तऽ डोल छै देबै मैं गे। हे सुन न मैं, सुन न। हाँ। हम जे छै बाजार जे जाइत रहै छियै आ पैसा जे नहि रहै छै मैं गे, हम तोहर बेटा छियौ ने। हाँ। तऽ लोक सब जे छै से झिल्ली मुरही खाइत रहै छै, नाश्ता आरू पान आरू खाइत रहै छै मैं गे, हमरा नहि रहै छै पैसा। हाँ। हमर मुँह सुखड़े नहि रहै छै। कह तऽ तोरा एको दिन ममत नहि लगै छै मैं गे? 21 टका दिन छै। टका टका पर बड़ चक, ओही खातिर तू धान बेचै लए जाइ छली? हैं, पियै लए देबो बोतल दोकान के बूट का मतलब दोकान के तोरी के। बूट कए देलक। बारह के कहै छै ने। सौंसे लादि के धान ई हमरा बेच ले छै, सौंसे धान के लादि हमरा बर्बाद कए देलकै हन। धान बेचै छलियै? यै बड़ में एकरा में जे मंगल है यै। अच्छा तऽ मंगल छै ने। धान कसै छलै, बोरा लए कऽ लादि मे जाइ छलै बेचै लए। हमरा कहै छै कि हम तऽ भिजबै लए लए छै बोरामे, कोन भिजबै लए छलै कि डोल लऽ कऽ दैतियै ओहिमे। छोटा छोड़ दू, मारू एक बरनी आरो, मारू एक बरनी आरो। पॉइंट लगाबै छै। की जन्म मारू। की की जन्म जन्म लै छै, की जन्म लै छै? हैं छु तो हो 50 रुपया मंगल दिया हमरा से। रे बिलटौआ, लाइन में से ये धान लए के जाइ छली बेचै लए, एहिमे की खेबही? एहिमे एहिमे ए कोढ़ में का की 50 लेबही? रुपया मंगल के हमरा से दारू पिए जाय हे रे, हे रे, झगड़ा। ढोआ नहीं है त धान बेचे जाय छै। झगड़ा लगबै छी झगड़ा। नहीं नहीं वही करनी तोरी तो का। रोगी मारे छै। झगड़ा लगबै छलियै। सही नहीं अब नीक लगै छौ झगड़ा ना? लगबै छलियै। नीक लगै छौ ना? झगड़ा लगबै काम छलियै। के करै छी। नीक लगै छौ ना? आब नीक लगै छै तू काम जाइ छी हम काल्हि काल्हि बाजार जाइ छी हम। हाँ, जो जो नहीं जाइ छी हम जो। निकल ना हमरा अंगना से निकल ना। कहबै हमरा कोइ नहि छै, माइयो नहि छै, बोरियो नहि छै। कहबै जिलेबी वाला के चोरा लेबै, हमरा पकड़तै तब तोरा छोड़बै लए जाय पड़तौ। जिलेबी चढ़बै छी ए मारि दियौ। कपार भांगि जेतै। पकड़ले रह गई के क्या ना नसीब में सटा गेलै। भगवान हम मरि जाइ छियै किया ने ले तऽ। मर जो बजर खा जो ना भाग ना छिन से जो ना। दिमाग के हमरा चाटि के खा गेलै कनि हम की करबो। पूरा धान बेच के देखियो ये के धान से बेच लेलके ओहि में के धान बेच जाए बुढ़िया। ऊपर में लै छलै बोरा में नहि यार कहाँ कोदरा बेटा हमरा ला चलो जनमावे के बुढ़िया। की करबै तब से कह पहिने ओकरा मारियो के फेंक देबै ओकर चारि नहि छूटै छै। टुनकी वाला बाजार खसुआ हमर दारू पीते पीते हमर सब गाना गुड़िया सब बेच लेलकै। दारू में ई चहटि गेलै पीला आब कुछो नहि राखतै। की करबै हम टेंशन से मरि जाब। देखिए कानिते गेलै कोना ना। जाओ नहीं ये केकरो कोनो सामान चोरा लेते फेर जाते एकरा पुलिस ला पकड़ के ले जाते जिला में फेर जब चोरावे ला तो 2-3 हजार सीढ़ियों के धरौती राय के लाबऽ पड़तै। जाओ ना एतऽ बचले तऽ ओतऽ ओ हमरा भरा देतै कोनो ठीक भरा दै छै। ये बकला जाओ राम ना लाल हमरा अपने घाटा 50 रुपया जाइ के छी। चलते में 3000 रुपया लगा ओहिमे देती, कनि डाउन पानि चुरवाना। आओर दिअ कनि नीकसँ हम पानिओ नहि देने रहियै तऽ लादिहे मे सब पार एक बड़ा। ठीक है जाओ। तब कहै छै धान के घटल जाइ छै। ई तऽ नहि देलक टका कनिया की बस धाने भेटल गहूमे भेटल जेहे भेटल चाउरे भेटल बेच लेलक। आ फेर ओ हमरा ओ 5000 का फसेतै। ओ कोना चलि गेलै नहि चलि गेलै थाह नहि छै। ई बिलटौआ हमरा कुछो धन माल नहि राखतै सब चीज उजाड़ि कऽ आब एना भागलै कि ओना गेलै कि एना गेलै कतहु नहि हम देखै छियै। ई गेल हेतै एकदम दारूवला दोकानमे चहटल छै दौड़बर देने ढुकि गेल हेतै। बेचे वाला तऽ भरिगर कुछो नहि देखै छियै। पाड़ी बेच लेबै ना धड़ाई सीना बुझि जेतै। गाय बेच लेबै धड़ाई सीना बुझि जेतै। बकरी बेच लेबै कहतै खुलि कऽ ककरो बाड़ी चलि गेल हेतै। वाह बढ़िआँ आइडिया। अगर 700-800 मे बिक गेलै ओहि महीना तऽ दारू खेपाइए जेतै। आ तकर बाद चलबै शंभुनाथ मेला जुआ खेलबै आ खस्सी के मांस क्राई क्राई मारबै। बढ़िआँ आइडिया। लिया आ जे छै ने तू हमरा अगर 700-800 टका दए देलही तोरा हम धन्यवाद देबो। Thank you thank you. चल मचि गेलै कनिए पानि पिया देबो पेट उगतो बेसी टका देतै। या बकरी के दऽ दै छी खा लेती भूसी। बकरी कतऽ है के खुटा में तऽ बान्हले नहीं है। जा कहीं बुढ़िया बकरी के लऽ कऽ चराबऽ तऽ नहि चलि गेलै। कहियो नहि जाइ छलियै बुढ़िया बकरी चरबै लए आइ के नहि शुरू जुगलै या बुढ़िया बकरी चरबै गेलैया। आ की कहीं खोलि कऽ केकरो बाड़ी ताड़ी मे ने चलि गेलै। या अयलै या माँ जनकपुर वाली बकरी कहाँ है? हमरा नहि भेटलै ओ कतौ ने रामलाल। ये ओहि मुड़ी मजरा के छोड़ू ना ओ तो कतौ ओते भट्टी गेलै में बैठल। कहलियै बकरी कहाँ है? बकरी हाँ भोर से दुआरे पर छल ना। अहाँ चरवा नहीं गेल छलियै? हम काल्हिए ने जाइ छियै ओहि बकलेलहा के कतऽ गेलै भागलै ओकरे खोज में छलियै हम की ना। तऽ बकरी के ला गेलै? हम क्या ने गेलियै से। मरैत मरैत में लास्ट में रह गेल छलै हमर बाबू दहेजवा बकरी छली देने। तऽ के लागलो बकरी खोलि कऽ? तू अंगने में रह नहीं देखला? बुढ़िया नहीं तऽ हम गाभिन बकरी छलै हँ कोइ ककरो बैल दाल खेल तकियो ना टोला पड़ोसा पे के ना। हाँ केकरो बाड़ी झाड़ी में तऽ नहीं चलि गेलै गाभिन बकरी है। लोग मारते बकरी का भरि पेट बच्चा चले है। है ये हाँ ये माने देखियो आबे नहीं बा। की भेलै कोना छै बकरी बकरी नहीं देखना बेटा के अपना भगवान आइए आइए एकरा ढौआ तऽ देने नहि छलियै ग ये माँ दीवाना में छै ये एकरा तऽ ढौआ देने नहि छलियै दारू कतऽ से पिलकै या बुझाइए बकरी बेच लेलकै इएह ने लए कऽ भागि गेलै बेच हमरा बुझाइए धान कसै छलै नहि देलियै गै बा गै बा गै माय गै माय आबा दियौ हमरे गाम बा, दीवाना एनी छै, आउ, एनी। मती में नहि छै दीवाना मागे हम मंत्री बन गेलियो ले ने, तोरा प्रधानमंत्री अरे आहे आ, बजै छै के? दवागली फसाइए की कहै छै अरे हे ए, छोड़ धाना का के बकरी का है ए, बकरी की बकरी देली बकरी? बकरी खूटा में से लए गेल दिसू हे देखी हे देखी छै मोती में मोती में नहि छै अरे की अगर तोरा जे खोल देबो चूड़ी के दुकान चूड़ी के दुकान हम सब चीज के आब चूड़ी बेचै लए जेबै चूड़ी आ के ढौआ दोकान। चोरा चोरा के पीहे दारू सुबह शाम आए, भटरी ढील खा देबो जो में तो देह में तो दम नहीं। देखी तो मारे छै गे। कहै छै ई तोड़ दियौ। ई रे दारू दारू बकरी की केली बकरी बकरी का है ए, बकरी बकरी की केली बकरी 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 की केली ना, ना, कहबो मारे के स्टॉप कर ने स्टॉप स्टॉप मैं गे हाँ तू ये हमरा पैसा मांग लो पैसा हाँ तो नहीं 50 टका तो कन्या से मांग लिया तोर मांगलो ना हमरा से मांग लिए कनी हमर गप सुन ले जे न हाँ, हाँ, कही ना कही ना जल्दी जल्दी आइ मारि देबो तोरा हम आइ खोल फट फट फेंक जल्दी जल्दी कर। थूक अंगना में पी के एली कते पी लिए चाली मुझ देला जे पेट में चाली मुझ दल 6 महीना से गोटी दिले खाला कह जे चाली मुई देने छले पेट तोरी में दुर्गन ज्ञान है छै कते माँ चढ़ै के के हमर हमरा मुंह हमरा मुंह थुथना तोड़ देबो आइ हम मीठा पान खेने जे मसालादार बक बक बकरी की केली बक बकरी मैं के खुल के ककरो कोई भी खा लेलको कोई बैल न आयल तू बान्हि लेना ते लोग तू लागली बकरी नहीं एगो भरि के ताके कोन क्रिया? ए छोड़ दे नहीं मारा ना ए। मर जतै उ मर जतै। बकरी हमें ले दारू कता से पी आ दारू पी लेना सुविधवा कगाल सोना पगड़ी के गबा नहीं पगड़ी के गबा नहीं दे सुविधवा कगाल तोर चिकना बेचला पैसा सुन हाँ 100 सोनित वाला हम्म? एके सौ रहे ओकरा ला 1000 छै हमर हमरा उ देलको तोरा 75 टका। तू केना बुझना रही ओकरा लग पहुंच गेलही जब झूठ कहिया। टका छै ओतऽ। अरे तोरी ए उखड़ि जेतै हे उखड़ि गेलै माथा। ना, ना। ये रुक ना, मार के डर से भूतो बकरी त आदमी है। बकरी कहाँ है? गप बुझे। तोरा ठुनका से ए तोरी गा बकरी कहाँ है? छोड़बी दारू? गप बुझली, गप बुझबी ना। छोड़बी दारू? बकरी कहाँ है, बकरी? दारू छोड़बी? दारू तो हम 2067 साल अरे बकरी कहाँ है मुरे दुस्सा? बकरी हम बैगड़ धर धर ओकर जीवन हटा। रघुराली तोहर क्रिया खा क तू मर जा, हम मर जा, बकरी हम नहीं लागल छी। एगो मैं मर देखै जाए। छी, देखै छी। साचे लागल छै बकरी। नहीं, धरो धर मकान पकड़बो। तोरा ने काने पकड़े देरी है छौ ने गोड़े पकड़े देरी है छौ। अरे तोरा जे खोल देबो चुमा के दुकान। हम ले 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 जे बकरी के दे ले ले जे बकरी ले ले ले। बकरी, बकरी कहाँ है? मैं जे बकरी बकरी कहाँ है? चलिए एकांत में कह। कहाँ है बकरी? क हमरा जल्दी कर। एकरा से बचा दे, ई कोन राक्षस राक्षसनी कुल के छियो ई? रावण खानदान के छियै। नहीं। बाबू कते भपकै छौ, नीक से कह न। रह। भपकै छै। ते तेरी का गमछी कोना के देली, मुंह पोछबे एक बेर। खुशी कथी होय है? बकरी कहाँ है? आई बकरी का सुपते सुपते बात कह देबो। हाँ, सुपते बात कर, की कहली? तब तब नहीं न मारबी? नहीं, नहीं मारबो। बकरी करी नहीं अब। तो लाठी रख दे। हे ले, हम लाठी राखि दै छियै, ले। एना के रख दे, लाना। ले, हम एतऽ राखै छियै, ले कह जल्दी। सुपते बात कहबो। सुपते बात कर तऽ यही पकड़ के आइ छोड़ि देतौ मौगी आइ तोरा। हाँ, जल्दी कह, कह जल्दी। नहीं। पछल तोहर भौन हम बकरी जे छलो खुलि के चलि गेलै दरपिया खेत में। हम गेलियै पकड़ै लए। आ गाड़ी एक ढकिया पढ़ै छलै। उ ओकर बैल खेल अरे रामलाल के मैं मर जा मर जा जर जा एकर आइन लग गेल। हमरा उठलो तामस। हाँ। ओने से एकटा बखोबा एलो मेगे व्यापारी। हाँ। कहलकै ककर बकरी छै, ककर बकरी छै? हम कहलियै हमर। हाँ। आ हमरा तऽ पैसा के काम रहबे करो मैं। तोरा तऽ बेसर में बोतल देला तऽ देह जरले रहै छौ। जो नहीं कहबै जो कह जल्दी कह, अतैया अतैया जल्दी सुपत कह। बात कहै छी तऽ जल्दी सुपत बात कह। कहलियै छोड़ा के जे छै से मामा बेटा के मुड़न छियौ। हाँ। ओकरा में दवाइ आदि के जे नाता पुरल पैसा चाही तऽ कहलियै 50 टका दारुओ पिलबा। हाँ। आ 150 टका के नाता पुरि देबै। हाँ। बकरी के बखोबा हाथ बेच देलियौ। एगो गाभिन छलै बकरी रे, ओतबी में बेच लेलही। गाभिन छलो? एगो 2टा बच्चा भेल छलै। अरे देखिए, अरे देखिए, तब हम नहि कहि देलियै एगो बकरी हम नहि कहबै। बकरी आइ मार देबो बुढ़ी बचरा। मरि जेतै। मरबी तू। हमर बकरी लगे जल्दी। चोर नहीं है बुढ़िया। कपार भागि जेतै, दवाइ कर। चोर नहीं है। आब की करबह? तोरा आब नहि छोड़बो हम। तऽ जो की सब करबै? मारि देतै ये बकलेलहा के, आइ मारि देतै। गाभिन बकरी छलै, आब 250-300 मे बेच लेलकै, बुढ़ा देलकै। आ एकरा मौगी घरमे रहऽ नहि देतै। ई बाजार खसुआ रो, बिलटौआ रो, बकलेलहा की जनमली हमरा कपारमे। केहन बकरी रे, गेडा बकरी रे। मौगी आबै खातिर हमरा गजन करतै। कहै छै की जनमेने रही तू अकलेल बकलेलहा हमरा कपार। हे भगवान, एगो 1000 के बकरी 1500 के बेच लेलकै 300 मे। आइ बाजार खसुआ तू या एकरा की करबै? कोन सी अथीमे सुधारमे के दए अयबै एकरा? लोक कहै छै सुधरियो जेतै। सब हमर उजाड़ि कऽ गेल। गोटे ना भैंसो बेच लेतै, पाड़ियो बेच लेतै, बरदो नहि बेचले, नहि रहबै घरमे। रामलाल बहुत टेंशन हमरा देने छै ई बिलटौआ बाजार खसुआ। मरि गेलहुँ एकरा टेंशन से बकलेला नहि जीबै आब हम। नमस्कार, सादर प्रणाम। हम रामलाल आ हमर सहकर्मी पूजा जनकपुर वाली। दर्शक मान भाव लोकनि, अखन जे अपने सब वीडियो देखलियै दारू पीबा, दारू पिए वाला चीज नहि छियै। आ जँ जे पीबै छै तऽ ओकर लीवर से खराब होइ छै, किडनी से खराब होइ छै, धन माल माल जालके क्षति से करै छै। एवं प्रकारसँ मोटमे बुझि लिअ जे घर बर्बाद भए जाइ छै। ताहि दुआरे साथे साथ दारू पानी पीलासँ मात्र शारीरिक रूपसँ मानसिक रूपसँ मात्र तबाह नहि होइ छै, ओ सामाजिक रूपसँ भी तबाह भऽ जाइ छै आ लास्टमे समाजके अपराधके कारण सेहो बनै छै। ताहि दुआरे अपना समाजके नशा मुक्त समाज बनाबी आओर समाजमे स्वच्छता कायम करी। जय मिथिला, जय जय मैथिली।